कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। असिया बसिया रसिया हमरा मिल गेलै, आ जे छौरी देखलियै उ उड़ैर गेलै। जय बड़ा बेटा घर द्वार बुझक ई कोन बनमानुष चलल हमरा आंगन में सब चीज के ढन मना के। साइकिल पे होके सवार चला रे, अपना बहू को लेके बाबू दुआर चला रे। जा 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 बाबू भाई चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ। चरवा कहीं के देखाई नहीं देहो, अनहर जाली पकड़ हुआ में। चुनमुनिया, ई ले आम पकड़। ए हाँ पकड़ और तोरियाओ। आय? कहलियो और आम तोरियाओ। नहि गई, एकेटा खा ले, इएह में दुनू गोरा खा ले कि खत्म। अच्छा से तऽ बात सही छै, आ जखन मन होतै तखन फेर तऽ चढ़ि जेबै, कियाकि आम के गाछिए में छै तऽ कथी। हाँ, नहि तऽ दुनू आदमी खा लेब, खट्टा नहि लगतै तब बुझल जेतै की। सही बात कहै छी। ओ देख कऽ जल्दी उतर। गई, रुक ना गई। ए, तोरे ला हमरा गाछ पर चढ़ऽ पड़ल। हाँ, एकरा फोड़ि कऽ आ तब खेबै बढ़िया जकाँ दुनू के। हाँ। हे हाँ। फूटि गेलौ की? रुक ना, रुक ना। हाँ। के माय गे। फूटतै नहि। पूरा रस उड़ि गेलौ। एकर बापो के फूटऽ पड़तै। हैया देखी, चटनी चटनी भऽ गेलै। थोकचा थोकचा भऽ गेल गई। कोसा गेल छै गई, लेने खेबही। के बात नहि की? गई, खाइ से पहिले मुँह में पानी चलल है। हाँ। बड्ड खट्टा लागै छलै कि जे कही। हमरा खट्टा खाना बड़ नीक लगे, पता हो तोरा? अचार जब बनबैत रहे माय सब, भौजी सब, सबटा अचार हम खा लै छियै। बक, तोरा ओहन तऽ नीक लागल, हमरा नहि नीक लागल एते खट्टा गई। सबटा बात तो बुझै छुपा समझे तू गे, कोनो भी बात हमरा से छुपा लै छै। ई कोन बात होला? अहाँ तोरा तऽ सुनलियै हो जे शादी होय वाला छौ। आ, तू जे छुपा के रखले छी से? शादी? हाँ। कहै छै बाबू सब कि करि देबै, लेकिन हमरा करऽ के मन नहि। कियाकि देखी चुनमुनिया, की? शादी जब लड़की के भ जाय छै तो सासुर में बुझी के एगो पिंजरा में जाके बंद भ जाय छै। और कुमारे में तो देखे छी नैहर में कते आजादी, खुला पंछी के तरह आजाद भ के घूमू। आय, आ शादी भेला के बाद सासुर में जाकर शादी बियाह क के जाओ आ एके साल में धपसिन बच्चा भ जाए, हमरा नहीं निक लगे। ओए दाय गदा, तऽ कते दिन खुला पंछी जते घुमबी हे? जे। बियाह करे छै तऽ शादी ना अथी कथी होइ छै शादी। शादी के बाद लोग एंजॉयो नहीं करे है। सबसे पहले धिया पुता भ जाए है आ धिया पुता के लग खेलाओ, किया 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 करते, ओकर गेड़तर मेड़तर खींचू। हमरा ई सब नहीं निक लगे है। हमरा तऽ नहीं, शादी बियाह अगर करबो करबै तऽ मनसा के कहबै अहीं बच्चा दऽ दियौ। हाँ। कोनो बात भेलै हँ? लोक शादी बियाह करे छै तऽ बाले बच्चा लग। चल ना, कनी पोखरि फिर संग घुमि के आबै छी। किया? ठीक छै। चल ना, मन लगतै ओकरे खेलब कनी काल, चल। हम उठै छी तऽ आबा के आबा बर्तन धोइ छी, आ दाइ रानी जे उठ के भोरे निकलि जाइ छै नगना से, आ हमही सब काम काज करू। के कहाँ गेलै? हिनकरे बेटी। कहाँ गेलै उ? कहाँ गेलै से हम की जानी गेलै, जाके खोथी ना। बुझी बुझी, एक रति अंगना घर में नहीं रह है, एक रति अंगना घर में कतऽ गेलै तऽ अहाँके कहि के नहीं गेल हन? हमरा कहि के नहीं गेलन हन। आइ लड़का वाला आबे के है देखे के लिए, आब छोड़िए गायब अंगना से उधर तऽ। तऽ आइ कुटुम आबे वाला है, आइ गायब है, तऽ जाथिन खोथिन का कहाँ गेलै। ताहि दुआरे हम चाहे छियै कि एकरा शादी बियाह कऽ के एकरा तऽ छुआ छून भऽ जाओ, अपन ससुराल में रस्ते बसते सीधा ए चलते हम। लोक के ननद रहै छै, काम काज में हाथ बटबै छै, आ भोरे उठै छै हिनकर बेटिया चलि जाइ छनि तऽ हम कुछो कहै वाला छियै? कहबै तऽ कते भौजाइ ओकर नाच बात में दम करतै। कऽ के छोड़े आइ कतौ भेटतै ना तऽ ओकरा डंडा लऽ के हम अम्मा बड्ड मार मारबै हम ओकरा, बड्ड मारबै। एक रत्ती कहल में नहि रहै है, एना के समझायल गेलियै हन कि तू अंगने में रही है, अबै छी हम कनी। जाथिन ना खोथिन गाना हम कतऽ चलि गेलै, अपन देखै भनसा छियै करै ओकरा। छी घरे। दोस्त छै रे, रे मंगरुआ दोस्त रे दोस्त। अरे बाप रे बाप, तोर मारबै रे। अरे भाई, देख के के नहि बड़का चलबै बड़का रे। मैं देखी तऽ भाई, पत्थर राखल जाय मचान ना। मारे उरे ला रखने छै, गिदर उदर चलि आबे है तऽ। बहिन, कते ऊँच के मचान ने भाई गाड़ने छै से भाई। चल तू नहीं हमरा- गाड़बै तऽ बहिन दिक्कत हो जाए। गिद्दर कुदर हेतै तऽ काटि खुटि लेतै तब एहि दुआरे ऊँच के बनायल गेल है। नहीं नहीं ठीक केला कहलियो की दोस्त बात? तोरा ओना कह के कहि देने छलियो से तैयार भ के रही है। आइ हम लड़की देखे ला जेबै सब गोटा हैं, तऽ तू तैयार छी? देख हम तऽ तैयारे छियै, भोरे उठि के नहेलियै, गाछी ओगरै छियै, आम है लीची है फड़ल देखै छी कते। बाप के अलुआ सब दिन तऽ आम लीची ओगरबे केला हैं, कनी आइ चलना कनी लड़की के देखै ला। देखबो हम जब तक हमर बाबा नहीं एतो तब तक हम गाछी छोड़ के जा नहीं सकै छी। देखै छी गाँव घर के छोड़ा सब केहन है, आमे तोड़ लेते कहीं लुचिए तोड़ के सब भाग जेतै तब। दोस्त, हे, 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 तू हमर जिगरी दोस्त छे, बचपन के दोस्त छे, हैं, तोरा पर हमरा पूरा विश्वास रहैया। तू चलबही ना तऽ कनी जे जेना हेतै बात विचार हेतै पूछताछ हेतै तऽ कनी तू अपने से पूछि अच्छा, लेबही। चल कोई बात नहीं, जब एते जिद करे छै तऽ चलै छी। कहीं बाबा आबिते होते हम। हाँ, हाँ, चल। नाश्ता करे गेले कखू नहीं गेले, कहलकै एबो हम दोस्त, तभी गाछी से निकल कन्हा है। पर उतारना। बापू के अलुआ सारे एक रत्ती गोछा कन कंधा पे उतारे चल। चल। देख एक भिनसर से हम तैयार भ के बैसल छी आ गाड़ी साफ कर रहल छी आ ई सरवा चूनालाल जे है तैयार भ के कतऽ गेल नहीं गेल से नहीं जान। कुटुम ओतऽ इंतजार करैत होते जे कखनी एते नहीं एते आ कतऽ ने कतऽ निकलि गेल। आ आबै है सरवा के तऽ धैले थपी मारबै, मुंह पर मारबै अपने मुंह के पुआ। बाबू हम चलि एलियै, चलि एलियै, तैयार भऽ गेल? हाँ हाँ हम तैयार भऽ गेलै। कतऽ गेल छली तू रे? कतऽ गेल छली? कनी बाबू गेल छलियै अपना दोस्त के बजबै लए, हमर दोस्तो जेतै ने हमरा साथे ताहि दुआरे गेल छलियै। ई तोहर के हो रे? तोहर दही हो कि दियाद हो कि लगुआ हो कि भगुआ है? हैं? ई कथी करे ला जेतै कुटुमा रे? बाबू ई हमर जिगरी दोस्त छै, बचपन के दोस्त छै ना, ताहि दुआरे एकरा हम छोड़ै लए नहि चाहै छियै। चाहै छियै कि इहो जेतै लड़की के देख सुन करतै पूछताछ करतै। अरे गार्जियन हम छियै, बाप हम छियै कि उ? ओह करी। रे दोस्त रे हम चलै छी, तोहर बाप हाँ, दोस्त। नेचर नहीं ठीक हो। हाँ दोस्त, हाँ, दोस्त। दूर यार। हम बाबू के मना लै छी। खराब भऽ जेतौ हमर। आ, दे। अरे तऽ तोरा के कहलको आबे ले? के कहलको आबे ले? हम एतऽ दुनू बाप बेटा जा रहल छी लड़की देखे ला तऽ बीच में तू तोरा के कहलको आबे तोर ले? बेटा कहलका। हाँ बेटा कहलका है। बाबू तू हमरा दोस्त के दबरबह? हाँ, अगर हमर दोस्त नहीं जेतै तऽ हमहूँ नहीं जेबा। देखी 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 नहीं नहीं हम नहीं जेबा। जा अच्छा जा। ठीक हौ जा। ठीक हो, तोरा जे मन में आबो से कर। लो चल दोस्त के लो चल, जेतै लेकिन ना। फेर कहिए लबर लबर नहीं करे, लबर लबर नहीं बोलिए। नहीं हमर दोस्त कुछ नहीं बात। चाबी लाइए ना, चाबी लाइए। बाबू चाबी दाग, चाबी दाग, चाबी दाग, हमर दोस्त यहाँ चलेतै गाड़ी। दोस्त हाँ, दोस्त। हमरो पैसा आ ना तऽ। ठीक से चलैया, ज्यादा लफुआ लफंगा नहीं तऽ नहीं गाड़ी चलैया। तोरा से नीक के चलबै, रुक तू जाओ, तऽ चलबैते चलबैते तलमला। रे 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 बैठ दे रे रे, ई बैठबो नहीं कैली हम। रुकी ना यार, रुकी ना। देखी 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 रे धोतियो फाटि जा, धोतियो फाटि जा तोरा के फेर देखी मारबो पैसा ना हो केते पैसा दे तू तब ना, पैसा दे है ना यार गाड़ी हम ताहि दुआरे कहै छलियै नहीं जायब, तोर बाप चल आराम से, हे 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 चल, तोरा प्यार में हम जाता बांध देबो, तोरा एम्हर हमर घुमना तोरा बंद भऽ जेतौ, बुझला कि नहीं? बाबू, छोड़ ना। चल चल, कतऽ गेलै कनिया? की? हाँ आबि गेलै, गेल छल गाछी में, हाँ, अथी आम खाइ छल लीची खाइ छल गाछ पर चढ़ि कऽ, ओ तऽ ओतऽ देखलहुँ तब एकरा मारि के लेलहुँ हाथ हम। गेताई गेताई हम जब बोलबे ना तऽ छान सानी दागि देतै, बुझलखिन? भौजी अहाँ तऽ बजबे नहि करू, अहाँके बात रहे बिकसनक। बाजतै नहि, बाजतै नहि, तू गलती करबी तऽ बाजतै नहि के? आ बिकसनक बात रहै छै से कह ने, हमरा जाय नहि छै, भौजी के जाय नहि छै, तू की चाहै छहिन? आ लड़का वाला आबे वाला छै, तोरा घर में रहबाक चाही ना, तऽ हम सिखाबै छियौ बेर बेर। बाबू हमरा बियाह शादी नहीं करे के या। बियाह शादी नहीं करे के तऽ ओकरा आसना में धोइ आबथिन। केकरा बात में हाँ उलझै छी? जाओ एकरा नीक ढंग से सलवार सूट पहिराओ, हम टेंट वाला से हम चलू, कुर्सी चलू। लेने आबै छी चारि गो। चलू कपड़ा उपड़ा पहिनू। भौजी अहाँ परेशान कऽ के छोड़ि नहीं तैयार हो के नहीं शादी बियाह करे के, अहाँ किया ने बुझै? शादी बियाह नहीं करबै तऽ यहाँ कते दिन आबऽ दियौ, ये हमरा कपड़ा देख। नहीं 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 चलू अच्छा कपड़ा पहिनू, चलू। आ गई भौजी। की भेलै, पहुँच गेलियै की? हाँ पहुँच गेलै, उतर आँय उतर उतर उतर। एतै रोकै के छलै बाबू। हाँ हाँ एते देखे देखे धोतियो फंसि गेल, देखी देखी रे सरवा कहीं के देखाई नहीं दै हो, हाँ मुंह पर लात मारि दै छा, देखाई नहीं दै हो। ओह पंचर की भेला बाबू, की भेला? मुंह पर लात मारि देला, मुंह पर लात मारि देली। दो साइड नहीं है, पीछे मुँह रहो खड़ा। तू जे उतारला हक तऽ सुसाइड भऽ फरक जाइ। से ना साइड में जाए के चाही। हे भगवान तोहर लाख लाख शुक्र है कि सही सलामत हम एतऽ तक पहुँच गेली। क्यों न बनचर के हाथ में चाबी दऽ देने छल, तेना गाड़ी चलबै छल, तेना हुच्ची हाथी में मारै छल, जेना बुझाइ छल मोटरसाइकिल पर ने कोनो प्लेन पर जा रहल छी हैं? लेकिन जे एहने बात एहने सरवा के एक्सीडेंट होय तऽ मुँह कान फूटि जाय हाथ हाथ टूटि जाय फेर देखा फेर देखा कोन अशुभ बात बाजै छ हाय आ तऽ लड़की देखै लए आयल छ कि अशुभ बात बाजै लए आयल हैं? अच्छा ठीक है एक्सीडेंट भऽ जेतै फलां गाड़ी भऽ एते जेतै रहै दिअ हाँ गाड़ी एते रहते अंदर में नहीं जाए गली में रास्ता नहीं ना है चल तै दुआरे चला दैया के एते घड़ी देखी देखैला सजन मायते हमरा दैया के हेते घड़ी देखी देखैला सजन मायते कनिया दे हाँ, दाई बाबूजी। कनि पकड़ न गई खा लिअ ने भाभी भऽ गेलै तैयार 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 हाँ तैयारी कऽ देलियै कऽ देलियै हाँ नीक केलियै कनिया हाँ बाबू नाश्ता पानी बनेने छियै ने हाँ सब बना के रेडी सब कर ले किछु छियै तैयार है ना हाँ हाँ लगाओ लगाओ आ कुर्सी का टेबल कहाँ गेलै गोलका टेबल जे टेबलो देलै। है रखल लगा दै लगाओ छियै लगाओ लगाओ जल्दी से लगाओ फोफी हाँ बाबू तैयार भेला बेटा हाँ देखा बेटा कुटुम्ब बड़ नीक छै बुझलियै कि नहि अच्छा घर वर मिलल हमरा किस्मतसँ जे भी तोरा पूछतऽ तऽ नीक नीकसँ जवाब दिहऽ जे भी चीज पूछतऽ तऽ बाबू हाँ बउआ कोन घर है हो हैया इहे घर ये भाई सरवा तू कहाँ जा जाके लबर लबर करै छी कन गार्जियन हम छी हमरा जाइते मनसुखा बाबू आ आबि गेलहुँ मनसुखा बाबू नमस्कार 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 की ठीक छी ने हाँ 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 हाँ, ठीक छी आओर सब कहियौ सब कहियौ बढ़िया बाबू है। कहियौ सब बढ़िया है आब एहिमे कोइ दिक्कत नहि ने भेलै गोर लगै छी हाँ खुश रहो खुश रहो खुश रहो सरवा तोर दोस्त कटा गेलौ छोरा दोस्त अतै तऽ छलै ओ के छियै बच्चा दाढ़ी तोरी बहिनी पंखो नहीं लगल हो काका सरवा कहीं के पंखा ले चल कुछ बौआ बुझाइ कि एकरा एम्हर बैठू ने उम्हर कहाँ गेलियै अहाँ पंखा देखे छलियै कि है कि नहीं लगल। इहे चलते एकरा लऽ के लेन इहे चलते लऽ के लेन एकरा सरवा कहीं के हाँ? आगे आगे फर फर कर रहल है अरे कर कुटुम्बिता में आयल छ ना नहीं बाजा नहीं तऽ ओकरा घिना समझा जेतऽ दही यौ मंगला बाबू हाँ हाँ अच्छा, मनसुखा छोड़ू, छोड़ू, छोड़ू। अब कहियौ ठीक छियै ने अपना से एकदम ठीक छियै आब एहिमे दिक्कत नहि ने भेलै नहीं नहीं हमरा गाँव के कनि रोड खराब होत देखने हेबै है ना उबर खाबर रोड है कचिया रास्ता है है ना ई सब होते रहते नाश्ता पानी मंगा दियो कनी हाँ, हाँ, अच्छा मंगला बाबू कनिया मुँह पर लगाम दे कनिया लगाम दे रे। हमर बाबू चोटिया देतौ तोरा आम चूड़ा वहाँ छोड़ के हम चलि एली हन एतऽ भूख लगल है हमरा चाय लेके ये हाँ, चाय, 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 नहीं बेसी बात लबर लबर चुनमुनिया दाई कनका अहाँ पानी दियौ अच्छा ठीक छै हम हाँ जा जब आबै छी हाँ ठीक छै जा दाई के दाई कुटुम्ब एलै हँ पानि लऽ कऽ जाइ छियै। बढ़िया है कनी मार पर दोस्त रे की रे हाँ यार एतबा गो से तोरा बियाह होतो रे तोरा जोड़ी नाहित लगतो रे अरे बाय तोरे से गो रे एक नंबर दुनू के सही जोड़ी बात लगतो। कहली रे एकदम मैचिंग मैचिंग है रे आ, हमरा दुनू गोटा के देखी ना जोड़ी कते गजब लगते ठीक हो ठीक हो मैच कर तो बाप रे बाप तोर जियो बाबू पुता एतबा गो होतो बाबू हो हाँ बड़ी गजब के लड़की तू खोजला हन हमरे परफेक्ट के हाँ हमरे एते टा देखा ना हमरा में जोड़ी कते मैच के गजब गजब वाह दोस्त वाह लड़कियों खोजला लेकिन यो एक यो यो नंबर। यो मेहमान आय अरे ओ हमर पितियौत भाई के बेटी छै अहाँके सार लागत ओ बेटी नहि छै हमर लड़की के आर छै हमर बेटी ओ यानी ई बचिया अहाँ के नहीं भेल ना नहि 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 नहि, हमर पितियौत भाई के बेटी भेलै ओ दोसर लड़की है अहाँ के हाँ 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 ओ यानी कि हमर सार लगथो त साली जी हाँ। अपने के नाम की भेलै अयो जीजाजी हमर नाम छै का चुनमुनिया चुनमुनिया आय हाय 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 चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छै चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छै कमाल लागै छौ गे बबाल लागै छै कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ चुनमुनिया तोहर चुनरी हायो जीजा। कमाल लागै छै रे दोस्त, एतऽ कोनो शूटिंग नहि चलि रहल है। रे चुनमुनिया घर जो घर जो घर जो एतऽ कोनो शूटिंग नहि चलि रहल है कि चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लगै छौ करै छै लेकिन लड़की देखे लड़की ने देखे कि भुटिया छोरी संगे की चुनमुनिया चोर चुन कर छै नहीं नहीं बाबू बात चले ई कि पानियो सब ठंडा बड़ी उंडा नहीं सुंदर मिलता। छलै, लेकिन जे बात है यौ यौ कुटुम यौ बनमानु जैसा किया करै छी अहाँ बाप रे बाप। मच्छर पड़ि गेल छलै ओ तोरा पानि कहै मे छलियौ कि नहि लऽ के आब एकरा तऽ के ये अहाँके बेटा ये बेटा नहि है कने गाँव घर के यौ अहाँ बनमानुष छी की कहू ने जनावर छी अहाँके एगो पट्टर बदलिए देखी तऽ देखी तऽ पूरा धोती भिजा देलकै बुझा घर कुटबैता में जाय के ई दोसवा हमर भाई सबटा कहै छै कहै छै सरबा तोरा नहि बाबू तऽ हमरा किया मारै छ तू देख तऽ केना पूरा धोती भिजा देलकै ना बुझाय कि मुइत लेलियै पूरा धोती में हैं बाबू आब जे भेले से भेले बात के बिसरि जा चाय पूरा के बात यौ मंगल बाबू यौ ई कुपा दे कतऽ लऽ एलियै कहाँ से लऽ एलियै एकरा पकड़ि कऽ की कहै छी मनसुखा बाबू सार भदवा एना किया बाप के अलुआ लए करै छी एना हैं एना मतलब मारि के हमर बाप तोरा चढ़ा यार बैठे गेलियै तऽ उनटि फट गेलै रही हर हमेशा अल्टरे वाला काज करैत रहता ओह, सौंसे भिंगा देलकै बुझियौ तऽ किचरम किचरम कऽ देलकै ई हटा दियौ ना हटा दियौ ना बैठू हे, कनि सम्हरि के सम्हरि के जा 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 काका ई की करा ई की कलियै यौ कुर्सी के घिचला सारवा एकरे एकरे काज होते एकरे काज बाय एकरे काज सबटा चपट हमरे मार रहल देखा सुनी हम कहने छलो कि सरवा के नहीं लके आबेला ई अगल बगल सब एकरा चेक करता तकर बाद लके जा काका टांग हाथ हमर तोड़ दे देता धोती भीजा देला देख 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 सरवा सबटा यौ इंसान के तोरा करू ना समय हाँ हाँ आगे के काम कर क्रिया बढ़ाओ आगे बढ़ाओ हाँ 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 आगे बढ़ देखै छी देखै पूरा धोती भीज गेल कनिया ए कनिया एकटा भदवा सब चलि आयल भदवा बा लाओ ना चाय बनि गेलै तऽ भौजी ई लिअ चाय आ जाकर देने अबियो लेकिन एगो बात कल टीका उका गला सेट लगा लेलिया नीक लगतै हम गला सेट किया लगेबे हैं देखे ला अहाँ के नहीं ले तो हम किया लगेबे हम बड़ा अहूँ निमन ना छी भौजाइ छी हमर तऽ बनि ठनि करैतियै ना आ रहल छी चाय देने जाओ ठीक है सुखा बाबू कहियो मरतै बा रे बिहार से तोर बियाह तो चुना रहल रे बियाह हाल से बाबू हाँ बौआ ई की हम देख रहल छियै ई बियाहल मौगी से हमरा बियाह हेतै उहे तऽ हमहूँ देख रहल छियै एकर तऽ कपार फूटल है यौ यौ मंगला बाबू यौ नमहान ई हमर पुतहु छै पुतहु हाँ एक मिनट एक मिनट यानी कि हमर सरोजनी जी छथिन मराउ अहाँके कहलियै दाइ के लऽ के भेजला चाहे अहाँ किया लऽ के चलि एलियै बेर बेर अहाँ यहाँ अथी करै छी लेकिन ओ चुनमुनिया के लऽ के भेज देलियै पानी अग्नि अहाँ लऽ के चलि एलियै दाइ के बाबूजी हम ही चाय लेके चली लेते की भाग गेली अब देखियौ कुटुम्ब की समझ लगे कुटुम्ब के समझा देथिन नमस्कार सरोजनी जी नमस्कार नमस्कार से तऽ टॉप बहुत सुंदर लग रहल छी अहाँ चाय अपने पियो चाय बड़ा बेजोड़ बन घर द्वार देखाई नहीं दे रहा एकदम समझ के बाबू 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 समय, समय, समय यो चाय मुंह में पीबू नहीं यो नाक जरा देलू हमरा ई सरवा के चक्कर में अहाँ के मुंह पर पड़ि गेल की कहै छी रुक रुक पड़ि छी गरम चाय देखन मुँहे पर झोंक देल तोरा कहने छले सारी भदवा के लके नहीं आ नहीं लके भदवा के त भदवा के लके मारैया। केकरा मारिए त दुनू बाप बेटा ई लड़की देखेला ई सरवा के उठा के लके यो चलि गेल। समझ दियो दूर यार हम ई जाइ छी कत्ता रे से बच्चा उसके उठा के लो एलो अहाँ जो जो कहाँ जेबही आब आयल छ तऽ बैस ना लड़की देखबी तब ना कतौ जेबे आय की करबी कन गलती से भ गेलै गलती से पड़ि गेलै खन बुरा नहीं मानब ई बात के दिल पर नहीं दूर ले की बुरा मानब की बुरा मानब थोड़ से नाक जरा देलो नाक के अंदर चाय घुस गेल हमर लाउ थूक लगा दै छी सरवा कहीं के थूक लगे ई थूक लगा दै होतै हैं भाप भाप लगा दै छियै ना मतलब अथी नहि हेतै चमड़ा नहि खोल यो यो पाउ इधर आओ तो अहाँ मनुष्य के जन्मल छियै ना देखे में की लगे अहाँके टाइ हमरा बैल तऽ सब बुझाय लगेल है छै, कहीं देखै कि नहि छियै? बिना नेंगरी वाला जानवर छियै अहाँ है, मारा तऽ बिना नेंगरिये के ना इंसान होय है कि नेंगरी वाला इंसान होय है बुड़बक वाला कार समय- बोले है बचिया के बजाबू ना बहुत हाँ, विलम्ब बजाबै भऽ रहल छी, है बजाबै बजाबू बजाबू अभी बचिया के बजाबै छी कनिया जाओ बजाबू इहो घर में जाके सेट रहल है नीक जकाँ रहिया नीक जकाँ रहिया आब लड़की आबि रहल छै बुझलियै भेलै। लबर लबर नहि बाजिहे अच्छा ठीक है हाँ ए दोस्त, हमर बाबा खुश तू होते बहिन, आम गाछी ओनाहिते हम छोड़ि देली, लीची से तोड़ लेते। लड़की एते त लबर लबर नहीं करे ला, त फेर सोचली हम की हाल समझा करबी दे, जे। समझा देली हाँ, बाबू। बढ़िया से समझा दी सब के। की हलुआ भदवा जे लऽ के चलि एलै हनका साथ में जे। एते बार उतार तेरा त आम चूड़ा लुच्ची कते खा लेने रहती। कहलिया जे चीज पूछते ना हिचकिचाय नहीं, ठीके बोलो। अच्छा ठीक छै चुनमुनिया। हाँ। तू हमरा साथे रहे किया? हाँ गई, फोन हमरा घबराहट भऽ रहल यऽ। नहीं तो हम छियो ना तोरा साथे। घबरा के फोन। हाँ। खुश रह। खुश रह, खुश। गोर नहीं लागो अहाँ, पाप चढ़तै नहीं तन हमरा। कते स्मार्ट छी ये। बैस ना। बैस ना तू। बैस ना तू, कथी ला बीच में लबर लबर बाजै छी? बुची, की नाम भेलै अपने के? जी, फोफी कुमारी। फोफी कुमारी। हमर नाम मंगरुआ, हिनकर नाम चूनालाल, हिनकर मंगला कक्का। देखै देखै सरवा के, देखै देखै, जेना बुझाय तोहर घर देखी ने एकर घर देखी होई है। अहाँ के की नाम भेल ये? कहली तऽ फोफी कुमारी। ओ फोफी कुमारी। दोस्त, तू एम्हर या न, एम्हर या न, तू कथी ला बीच में लेबो लबर कर लबर ले, पूछबो करे छौ तऽ ओहो में दिक्कत, नहीं एतियो रहा तऽ ओहो में दिक्कत, सब में दिक्कते दिक्कत, तऽ किया हमरा ले बियाह के करे रे? आँय? बियाह के करे? तोर बेटा के। घर देखी के करे नहीं करे? तोर बेटा के। लबर लबर सरवा की कर? इधर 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 इधर, बस इधर ठाड़। फोफी जीजा तऽ हमरा बड्ड नीक लागै छै, जे बात छै। गे, एगो बात कहियो? की? हमरो बड़ नीक लागे है, देखी ने साइड साइड जे रहै से तऽ ए, हमरो बड्ड नीक लागै छै, जे बात छै। तकै जे कतौ जाइ तऽ हमरे तकै। हँ, से तऽ नजर तोरे पर छौ। हँ, सही कहै छै। नहि बात ई सब कर, अखनी लाज होइया। अच्छा, ठीक छै, ठीक छै। बाबू। हाँ। बाबू, लड़का हम छियै तऽ घुरि घुरि के लड़की किया ओकरा दिस ताकै है? हमरा सार की कहै छै, हमरा की कहै छै, जेना तू लगै छी कि अंजनुआ के जनमल छी आ उ देवनारायण के बेटा है, जेना बुझा ओकरे घर देखी एले हन आ तू एली ओकरा घर देखी में तू देखे ला। देखी ना, हीरो नहीं जे स्टाइल मारे, देखी। से बात छै। देखी ना। सही बात कहलक बाबू। बाबू, बाबू, एको बेर हमरा दिस नहीं ताके लड़की आ ओकरा देख के शर्माए। हाँ, ठीक है, कह रहल तू ही ना सार लकै हन। कनी साइड में आवता, इतना डिस्टर्ब होय है, इधर आओ। बैसू ना, बैसू ना, बैसू ना। कहाँ जाइ छी? अरे बैसू ना। बैठू ना। दोस्त, आबे दी ना, आबे दी ना। भौजी, साइड में बजलखिन, एक मिनट जाके बात हाँ कर तऽ लियै। जा जा। अरे साला, एकरा जल्दी भागा, एकरा जल्दी कतौ भेज, कहीं तेल आवे ला जेते, गाड़ी में तेल खत्म हो गेलै, नहीं तो सार तोहर बदला ओकर बियाह सेट भ जेते। तू बाप के आलू लेत रही। सही बात कहलक लेत रही बाप के बाबू। आलू। सही बात कहलक, ऊपर ऊपर ही छड़ा कर रहल तखन से। चली लो। दोस्त, दोस्त, की बात? एम्हर आना एक मिनट। अरे रुक ना यार, एक मिनट रुक जो ना। नहीं, बात नहीं, के नहीं करे दे सुन। ना, अभी तक बातो अरे- नहीं भेले। ओह यार, की भेले? कहलियो कि एना कर, तू जो गाड़ी ना आ गाड़ी में 2.5 सिन तेल भरा के तू आ। तेल भरा दोस्त, जाइत बेर में भरा लेबै, ओहि लए नहीं घबरा। नहीं नहीं, हमर बाबू के कहनाम छै कि जाइत कलिया कतऽ तू अथी करबिही। देख, ताहि दुआरे अखन जा, जो तेल भरा के दोस्त, रखल ई रहतै। शुभ घड़ी में तेल के तोरा पेरल हो तऽ एहन कर, तूहे चल जो, हम एतऽ रहै छै जो। मारो बाय। मारो बहिन, गाड़ियो सरबा तोड़ि देलक। देखा सुनी है हमर तऽ तू एतऽ की करबिही रे ओ के? सही बात, एहन कर, काका के भेज दी, चल जो काका के बाबू भेज। नहीं जेते यार, बाबू गार्जियन है हमर, उया नहीं लेन देन के बात करते रे। तू जो, तू जो तेल भरा के आ। 2 मिनट में एलियो। उधर के जो। बाबू, हाँ। छड़ा के भेज देलिया, भेज देलिया। दाइ, अतः सब बैठल छै, अतः बैठू ने, ओतऽ उन्नी कते तकै छै ने। बैसू। बैसू। बुच्ची, केकरा घूर घूर के तकै छलियै? जेकरा अहाँ घूर घूर के तकै छलियै ने, ओ हमर नौकर भेलै। हाँ, गहूम पिसबै ला जाइ है, मकई जे है ओकर मकई के बालि छोड़बैत रहै है, आ जते गहूम में जे सूरा फड़ि जाइ है ओ सूरा के बीछ बीछ के हटाबै है, गोबर उठाबै है, हमर महींस चराबै है, झाड़ू बहारू लगाबै है। हाँ, एक्चुअली में हमर बेटा ई भेलै। हाँ, ई हमर बचबा भेल जेकरा से अहाँ के बियाह होत। भौजी, हमरा दाई के हिनका से शादी हेतै? हाँ। के दैया ये भौजी, भौजी रंग नंबर कहाँ से ले गेलै? इनका साथे हमर बियाह होता है? अब अभी कुछ बोलबे ना तो बाबू बोले लागत। अभी चुपचाप रहो, बाद में। की अहाँ सब फुदुर फुदुर बतियाइ छियै? अरे इहे हमर लड़का भेल। की यौ मनसुखा बाबू, अहाँ तऽ गुम सुम देना बुझा बाक बंद भऽ गेल अहाँके की? हम की बोलू, बीच में की बोलू है अहाँ सबके बीच में? आ जे पूछबाक छलै पुछलियै? हाँ, से तऽ पूछ। लड़की हमरा बड़ा पसंद भेल बौआ। कहलिया बाबू। हाँ। कि 2 मिनट अकेला में बात कऽ सकै छी हम दुनू गोटा? एकदम एकदम। अरे आइ काल्हि के जमाना में लड़का लड़की फेस टू फेस किया आबे देखा सुनी करेला? उहे दुआरे ओकर दिल के बात तू बुझी, तोहर दिल के बात तू बुझतो। कनी कहक ने। अच्छा ठीक। अपने कह। बुझी, कनी लड़का के लड़का साथे जे चलि जियो कोन साइड में आ 2 मिनट गप सप करते। जा जा। अभी कुर्सी लऽ लिअ। कुर्सी लऽ लियौ, दुनू के साइड में दऽ दियौ बैसते। आउ ने। हाँ, बैठो। अहाँ ताली गप करू, हम ताली। भौजी, रहू न तै। अब हम अता केना रहबै? अब लड़का छी, अहाँ दुनू कोई बात करता तऽ हम नहीं रहि सकलियै है। हम अता पर छी, अहाँ दुनू कोई बात करू, गप करू। नाम की भेलै अपने के? 4 बेर के नामे कहू। जा, तखन तऽ कहने छलियै फोफी कुमारी। कुमारी, फोफी कुमारी। कोन क्लास में पढ़ै छियै एखन? पहिला में। पहिला में? ई तऽ कोनो पढ़ाइए नहि भेलै। एतेटा जुआन भऽ कऽ आइ आ तब पहिला क्लास में एखन तक पढ़ै छियै। बुझियौ, हमरा गाँवमे तऽ 5 साल के बच्चा पढ़ै है पहिला क्लास में। एम ए बी में पास छियै, ल द के साफ छियै। एम ए बी ए पास छियै, ल द के साफ छियै पूरा। देखियौ, मजाक करै छियै यहाँ हमरा से मजाक करै जे बुझे आबै तऽ केला तऽ दांत फाड़ि के दांत सड़ि गेल ये अहाँके। दांत सड़ि गेल है? हाँ। कहलियै कि खाना पीना बना लै छियै? हलवा बनबो अबै हमरा। खाली हलवे? हलवा। बुझा कियाकि चबाबऽ नहि पड़े, सुट से घोटा जाइ है। हाँ। देखियौ, ए एक्चुअली में हमरा आम के चटनी बड़ पसंद, बड़ा पसंद। आ खट्टा मीठा लागैत रहे, बड़ नीक लागैत रहे। पेट में बच्चा हो जाइए। मर्दावा के केना बच्चा भऽ सके? नहि तऽ बात ई गलत ओहने- सवाल अहाँ के लिए। बात ओहने कहि रहल छी। नहीं नहीं, देखियौ देखियौ, अक्सर है लोग के खट्टा मीठा खेते तऽ ई नहि जरूरी छै कि पेट में धिया पुता रहे। कहलियै, सुनू ने। कथी? ककरो गाँव घर में बियाह शादी होइ तऽ ओकरा मटकोर में नाचियो ला जाइ छै डीजे पर? अरे हाँ। जाइ छियै? हाँ, हमरा मटकोर में नाचे में बड़ा मजा आबैत रहे डीजे पर में। बड़ा छोरा मजा- सबके साथे। छौड़ा के साथ? हाँ। ई की बोल? सही कहै छी, हाँ। छौड़ा के साथ? छोरा सबके साथे। बुझियौ। सच्ची में नहीं विश्वास है तो हम नाच के दिखा दूं। बियाह के लिए तोरा बहिनी। केना करै? चरवा कहीं के देखाई नहीं देहो, अनहर जाली पकड़ हुआ आँखि में। हाँ, देख तो सब क्या हमारा बाबूजी के हाथ तोड़ देलखिन। समझ बचली ना यौ। खाक बचब अहाँ सब तऽ हमरा अपाहिज कऽ के छोड़ब, अपाहिज कऽ के। अरे की कहै छी सर, भदवा है भदवा, कोन लछत्तर में जन्म लेलकै से। दोस्त। पता, हमरा नाचे बड़ मन लगैत रहे। सही बात। हे, हमरो डांस एक नंबर आवे। हाँ। समझ। हे बैसू। हाथ हमरा दर्द करे ये, गरम पानी कनी करू ना। कनि मुँह बान्हि दियौ, मुँह बान्हि दियौ, कोनो स्प्रे मारि दै छियै। बहिया में कोती के सोइया मारे ले कचा कच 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 कच, मारे ले कचा कच कच कच। हाय हाय, सरवा कहीं के बाप के लिए एकरा देखी देखही हैं? ई गाना नहीं पसंद ई है? अपने सेटिंग में लागल है। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोरो टूपी घगरा ये गोरी, कहियो करबै तू लफड़ा ये गोरी। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोरो टूपी घगरा ये। चुप चुप चुप! घर देखिए कि मटकोर है, हैं? जे नाच के नाच शुरू कर देली तू सब। से कह ने। समझ अखन रिश्ता फाइनल नहीं भेलै, केना नाचि रहल है सब घर के लोग हैं। आ सबसे पहले देखियो तो अहाँ के बेटी जे है जकरा से बियाह होय वाला है तकरा साथ नहीं नचै है, आ जे छोरा अइले हन हमरा पीछे नौकर तकरा पीछे मतलब खूब डांस कर रहल है। गोनी एते अच्छा छलै से हमसब नाचे लगलियै। ए, अब की बाबू कहै छ, की बाबू कहै छ हैं? समझ ई घर देखी के मजर नहीं भेल, आय। नहीं भेल ई घर देखी के मजर, एहि के लेल जे है ना अलग जे है दिन तय करू। सही बात, अलग एक बार दिन तय आ रे करू। तऽ आर मजा आ ओहि आइ। घर देखी में जे है हम रहबै, हमर बेटा रहतै, अहाँ रहतै, एकटा लड़की रहतै, ई आनर बानर सब नहीं रहतै। ई अहाँ सही बात, ई दुनू नहीं रहतै। हम सब आनर बानर छियै। है तार में तकी हैं? खसवा कहै के आनर बानर केकरा कहलियै? हमहूँ केकरा कहिए? अहाँ सबके कहै छी। मुँह कान नहि छै आनर बानर। हमरा बाबू के बाजार खसवा क्या कहलू हैं? तकर आनर बानर कहलक। अहाँके बाबू के बोले के तमीज नहि तऽ बाजर खसुआ नहि कहत। है शांत रहू, ई घर देखी के कोनो मजर नहीं भेल। हाँ। दिन एकटा फाइनल करू बुझलिए। हाँ। आ गाछिए में देखा सुनी करब। हाँ। ओहि घर देखी में ई सर एकदम रहते, से, ई सब नहीं एकदम रहते, से, कोई नहीं रहते बुझलिए, कोई कतौ नहीं रहते। चल गाय फोपी फोपी ए ए, छोरा कतऽ गेलौ? फोपी कतऽ गेलै? फोपी घर में गेलै। दोसबा हमर कहाँ गेलै बाबू? हौ घर में चल गेलै। हाँ। अरे तोरी बहिन बाप तक- रे, ए बाप रे बाप, देखही, घर में बियाह होय के पहिले सरबा कान कर दाइये। कान कर देतै। दा। रे दोसबा, दोसबा छा रे। हट तू गा। दा। रे फोपी लाज लगे, रुक ना उधरे। तोरी बहिनी घीच के ला, घीच के ला, घीच के ला, सार के घीच के बाबू अरे साला अभी बात में नहीं बोल चले, साला अभी कुछ भेदे नहीं करले बाप के लो। चल मार मार सब। देखी देखी देखी, भाग गेलै ना, भाग गेलै ना, सबटा तोरे चलते भेलो। तोरा कहलियो कि एकरा लऽ के नहीं आ घटकैती में, आ लऽ अली, देखली उल्टा पुल्टा काज कऽ देलकै ना। हम की जाने गेलियै कि सरबा उल्टा पुल्टा आया तऽ आबि के करतै। आय, चल चल ठीक है चल। बुझक ई कोन बनमानुष चलि आयल हमरा आंगन में, सब चीज के ढनमना के चलि गेल, सब चीज के ढनमना के। हाँ, दोसर के हम की कहिए, ई हमरा ई घरे में तऽ खोटा छिक्का हाकल। जाहि लड़का से बियाह होती तऽ ओकरा छोड़ के आ ओ अंडा बंडा के तरफ तकै छला, अंडा बना के तरफ तकै छला। गेला कि ना, गेला के मार सटका सब ठीक कऽ देबा हम, गेला कि ना घर में। तोरा तऽ ओहने लगैत रहै खाली मत। सब गेहूँ गोबर कऽ देलही दोस्त, तू सब गेहूँ गोबर कऽ देलही। कोनो लंगर बटाइ छलै जे छोला पूरी ला तू मारि करे लगलही हैं? ओना करे के चाही तोरा रे। रे घटकैती में गेल छली, लड़की देखे ला गेल छली, तोरा सज्जन सुपात्र जकाँ बैसे ला कहने छलियो, ओना नहि ओ चक्का जकाँ हुल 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 करे ला कहने छलियो हैं? आ ताहि खातिर हमरा बाप तेते बात कलक, घर पर तेते बात कलक, की कहियो तोरा। दूर यार, कते तू तमसा छै यार, तोरे भलाई के लिए हम उ छौरी से अति जांच पड़ताल करे छलियै आ हमरा तू अति करे छै। रे कथी भलाई? आइ काल्हि के समय में 100 में से 90 छौरी ऐसन होइ छै जेकर छौरा के साथ टाका फिट रहै छै। उ छौरी के तऽ हम जांच पड़ताल कऽ लै छलियै कि सिस्टम में रहै है कि नहि रहै है, कि सिस्टम से आउट तऽ नहि होइ है। उ तोरे हित के लिए हम देखै छलियै कि छौरी हमरा से पटे है कि नहि पटे है। ओ से बात छलै रे दोस्त। हाँ। तऽ भाइ तो पहिले बाजके चाही ने तोरा। की बाजतियै रे, बाजे के एको बार मौका दै छलही? आँय, ओकरा तऽ हम पटबे के कोशिश करै छलियै, पटबे देखै के। छलियै कि पटे है कि नहि पटे। अगर हमरा से पटि जेते रहा, हाँ। सबसे पटि जेते रहा, यानी सबसे पटि गेलै तऽ छौरी एक नंबर के फरोड है। ओ तऽ ई बात छलै बुझी, हम तोरा गलत समझ लियौ ताहि दुआरे हुरियाटि दै छलियौ। नहि हमर बाबू समझ पेलै, नहि हम समझ पेलियौ, बहुत बड़का गलती कऽ देलियौ। लेकिन दोस्त, हाँ दोस्त, अब की केना कयल जाय? आँय आँय? आगे के बारे में? हाँ यार, काल्हि जाके उ कोनो खराब रहलै तऽ पूरा जिंदगी भरि पछताए पड़े शादी के बाद। रे ओकर जांच पड़ताल केना कयल जाय? दोस्त टेंशन किया करै छी, ओकर मोबाइल नंबर है ने हमरा मोबाइल नंबर? हाँ। रे मोबाइल नंबर तू कखन लऽ लेलही? अरे जखन ओकर घर घुसलिए छला, हाँ। तखन ते लऽ लेलिए। ओ से बात छै। हाँ। तऽ आब ओहि मोबाइल नंबर लऽ के की करबी? हाँ, फोन करबै छौरी के, हाँ। आ तब बोलेबै, हाँ। आ सब बात पूछबै आ 2 मिनट में ओकर कुंडली निकाल लेबै कि अरे कोन कैटेगरी के वाह, है छौरी। वाह दोस्त वाह, बड़ा सातिर तू निकल ला रे। झुमका मोरा गढ़ी दे रे सोनारा, लागी गबनवा के आस रे, लागी गबनवा के आसरा रे सोनारा, लागी गबनवा के आस रे। गिदा गिदा आइ गए, हमरा फोन कऽ के कहलकै कि आबै ला मिले ला, तऽ जोरा हम तैयार होइ छी, तू किया तैयार होइ छी? तऽ हमहूँ तोरा जरे जरे तैयार न होब गई। तू किया? आइ तोरा देखे ला जे तो तऽ हमरो लग वएह ठाना कहूँ तोरा देखे तो वएह जगह हमरो देख लेतै। गे खेलक रे गे, गे हम चौरी में जाइ छी मिलेला, मिलेला बोलो नहीं है की। तऽ की भऽ गेलै, वएह चौरी में संगे संगे चलि जेबै आ लड़का के संग तऽ जरूर कोइ एतै तऽ ओ हमरा देख लेतै। गई अपन सेटिंग गेटिंग खोजते रहे गई मैं गई। मैं तो खाली क्या सेटिंग करबे, हम अपना ला नहीं सोचिए गई। आई तो सही बात है, आई तो अकेला तो नहीं आते, कोई ओकरा साथे जरूर आते। हाँ, त। तोरो ओकरा साथे भ जेतो। हां हां। खाली तो अपने सेटिंग में लगा। आइये कथी के गुद गुद कर रहल छी अहाँ सब? नहीं भौजी कुछो नहीं, बस नहीं ते कहली की कनी कतौ से हम बाजार से आबै छी, एकरा मन खराब है तकर दवाई लऽ कऽ। बाजार जतै त लिपस्टिक लगा के जतै ये। करखा पोति लो, ला ना चूल्हा में का करखा पोति लै छी मुँह में। गई हम कोन दवाई ला जेबै गई? हाँ ठीक है, खेले। हाँ सही में, हाँ दवाई। अहाँ सब दवाई लऽ जाइ छी त मेकअप करै छै दुनू हाली हाली। भाभी त मेकअप कऽ के जेबै ने या बाहर में ओनते चलि जेतै लोक, की नुनिया कहतै, आ? चल लेट भऽ रहल छै। अच्छा। चल वरना दवाई दुकान बंद भऽ जेतै। हाँ। भौजी खाना पीना खाना हमर इंतजार नहीं करब, कहीं लेट भऽ जेतै हमरा के, तऽ हमरा नाश्ता उस्ता कर लेबै किया। हाँ हाँ कोई आबै छी, बाय बाय भौजी। चल गई नुनिया। तो जी ये तो एक नंबर के आफत है, कल बिल्ली के तरह रास्ता कटत रहे। नहीं निकाल जल्दी। चल चल चल, बाप रे बाप बहुत ले। चल चल चल। हो जा, निकल जाए। से हाथ चल ना, इंतजार करत होते। चल चल। बुझा कतऽ गेलै नहि गेलै से हम नहि जानै छियै, कते खेल खेलाइ छी आँय, आ हमरा कहै छियै हम जाइ छी दवाइ लाबै लए, हम नहि जानै छियै कतऽ गेलै से। अरे देखे में लागे हीरोइन जना, ओकर बोली पूरा मीठी छै। अरे 100 में से 90 छौरी ऐसन होबे छै जेकर टाका फिटे छै। 100 में से 90 छौरी ऐसन होबे छै जेकर टाका फिटे छै। सही कहली दोस्त। 100 में से 90 छौरी एहन होइ छै जेकर शुरुए से टाका फिट रहै छै। आइ देखी दोस्त, आइ तू कहली तब ने जाके फेर से जाइ छी छानबीन करे ला लड़की के। आइ दोस्त जाबऽ के चाही। अब बुझी बाबू साथे गेल छलै देखा सुनी करे ला, आ ओना में जे धरफड़ कऽ के बियाह कऽ लेबै तहन तऽ गड़बड़ वाला बात भऽ जेतै। अरे दोस्त दोस्त, दोस्त, की भेलै रे? ओने के खड़ा है, के खड़ा है ओने? कहाँ रे? अब देखी न कोनमा पर। मरबै उएह खाइ रे। हाँ रे। ए भाइ, चश्मा लगबै दे, चश्मा लगबै दे, चश्मा लगबै दे। चश्मा लागल। अब चल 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 चल, साइकिल पास कर दे। ओ दुनू गोरा एलियै, दुनू सहेली। दोस्त नमस्ते आंटी। आई पागल के मार चप्पल से सीधा कर देब। आंटी तो नगर में आंटी आबै छै, ओकर सहेली छै, अभी बियाह शादी भेलै ने, आंटी कहाँ से तोरा नजर आबि? ओ बियाह नहि भेलै तऽ दोस्त, एहि कतऽ तू आ, बियाह नहि भेलै हन, एहि कतऽ हमरा आबे दी, बैठू। ठीक से एली ना? हाँ हाँ ठीक से एलियै हे। अहाँ सब ठीक से एली ना? हाँ हाँ हम ठीक। अरे बा, तू कथी ला तू लबर लबर फिर बाजे लगली? आय जे बात रहे पूछे के से हमरा पूछे दे ना। आय दोस्त तू नहीं पूछ, आ तोरा से नहीं कुछ बतिएतो, तोरा से लजेतो, कियाकि तोरा ओकरा से बियाह होते ना आ हमरा नहीं ना होते, तऽ हमरा सब कुछ उ कहते, तोरा नहीं खुल के कहि पेतो। से बात छै। हाँ तऽ जे भी बात रहते हम पूछबै, आ तू ओकरा सहेली के साथे बैठल रह, हम पूछे छियै। चल। सहेली के साथे? हाँ बैठल रहिया। एना करियो करिया दोस्त, की? हम तो ओकरा से बियाह कइए लेबै, लेकिन हमरा सहेली से तू कऽ लिहा बियाह। साला गाँ के मतलब निकाह से तू कर, औनी बौनी से हम बियाह करू, मरबो की हम। चल की एते पे बात करबै कि अलग जेबै? दोसर के सामने बात करे में लाज लगती। से तऽ सही बात। साइडे में दू गोरा के बीच में जे बात होते तीसरा सुन के कोनो फायदा नहीं होते। दोस्त तू एते रह, हम आबै छौ बात जे करे। बात करवा के अथी करना दोस्त। दोस्त कहलियौ तोरा तऽ सुनाय नहीं दै हो, खुलि के नहीं कहि पेतै हमरा। ओ तोरा सामने में नहीं ना खुलतै, लजेतै रे। ओ से बात छै। हाँ तऽ हमरा साइड में हे लऽ जाय बौआ, दे। हे की? तोरा पर हमरा पूरा विश्वास यऽ, जते तोरा पर हम विश्वास करै छियै ओते तऽ हम अपना बापो पर नहि विश्वास करै छियै। आँय बाबूके ई नहि कहि के एलियै से लड़की चेक करै लए हम जा रहल छियै, तोरा से खाली पुछलियौ आ तोरा साथे एलियौ, ताहि दुआरे तू बौआ नीक जकाँ पूछताछ करिहे। दोस्त जे जेना हेतै क्लियरे कऽ लिहे। दोस्त बुझले? टेंशन किया लै छी, जेबै आ पूरा ओकरा कुंडली के बारे में निकालि देबै, तू घबरो नहि, तू एता पे बैठ, हम आबै छियौ 2 मिनट में बस। ठीक है? हाँ दोस्त। चलू ना, चल आओ। आते रहे चुनमुनिया, आबै छियौ। देख दे तऽ बजबो आर नहि करै छियै एको बारी। हेयौ सुनू ने। है बाजने होइया। कहै छी हम केहन लागै छी? बड़ नीक। बड़ नीक, बहुत नीक लागै छी अहाँ। यौ। आय। हमर मुँह केहन लागै छै? के अलुआ केहन लागैए मुँह, हमरा से पूछै लए आबैया। बहुत नीक लागैया मुँह। केना केना टेरिया छै तऽ एना कहीं बोललक हँ, बुझा गेलै ओकरा। कहलहुँ हाँ। जे हम केहन लागै छियै? बानर सन के दाँत तऽ लागै है सड़ल सन। केहन ए लागै छै? हमरा बेसी एना नहि बात कर कयल करू। तऽ हमरा केना हमर दाँत कहलियै? सड़ल छै, अहाँके नहि यऽ मुँहमे अथी। कथी छै हमरा मुँहमे? कुछो छै? देखियौ ने। हम कहू अखन ते आँय? कथी कहबै? अहूँके मुँह लागैया बानरके बोंग जकाँ लाल। केना की बात करैया हम। केना बोलै छै यौ? भाग भाग। हे, बेसी हुरिया कर नहि करू, बड़ भऽ गेल। हमरा हुरिया ता हमरा हुरिया देता, एकरा छोड़ि दिअ। हम साला कखन गेलै, एखन तक नहि गेलै। तोरी बहिन, सार की करे लगलै? आय बुझा गेल, देखे पड़तै। अहाँ ओतऽ रहू ने, की पछोड़ धेने छी? केना कर छै धन पछाड़। केम्हर चलि गेलै रौ भाइ? आँय? केम्हर चलि गेलै बतिया लए रे दोस्त छा रे? तोरी बहिन, कतौ नजर नहि आबि रहल छै रे दोस्त। मंगरुआ दोस्त, मारबै रे। केम्हर चलि गेली लऽ के बात करे रे? बुझा रे मंगरुआ दोस्त, मारबै। लड़की के लऽ के कतऽ चलि गेलै बात करे? आँय, केम्हर चलि गेलै? कतौ नजर नहि आबै छै। आँय, लेकिन हमरा एक बात समझ में नहीं आबि रहल यऽ, उ सरबा लड़की के लऽ के एम्हरे आयल छलै बतियाइ लए, आ एम्हरो नहि छै। आखिर लड़की के लऽ के गेलै तऽ गेलै कतऽ? साइकिल पे होके सवार चला रे, अपना बहू को लेके बाबू दुआर चला रे, साइकिल पे होके सवार। अरे तोरी बे, ई त मंगरुआ लगे है। आँय, ई छोरी के रे मंगरुआ। काका। अरे उतरिए उतरिए उतरिए। ई की वेशभूषा बनै छी? गोर लगता है, आशीर्वाद दीजिए। गोर लगिए ना, गोर लगिए। बेटा नहीं गोर है लागै जी। ई के है? आय ये आय हमर बहू भेले है। बो? हाँ। ई कोन छोरी है? है मुंह घर तो या। है पहले दक्षिणा दहा ना। अरे पहले मुंह देखा ना। अरे मुंह दिखाई दहा ना। देबै ना, मुंह दिखाई देबै कहीं पहले देखा। खरा दिखा दीजिए तो अपने से दिखाई। अरे देखाओ ना। 551, शर्माई कथी ला छी? 551 निकाला। अरे तोरी बहिनी, ई त उहे लड़की है जेकरा साथे हमर बेटा के रिश्ता तय भेल रहे। अरे ई की कऽ लेलही तू? बियाह कऽ लेलिए। ई ई लड़की से तू बियाह कऽ लेलही? हाँ। अरे पा रे सरवा, हमरा त उहे दिन शक हो जाइ छल, शक होइ छल तोरा पर। जाहि दिन घटकैती करे लगा रहे अपने बेटा के, तू छोरी के लके तू घर में घुस गेलही, उहे दिन हमरा शक होइ छल। देखिए ना। देखही देखही की कऽ लेलकै रे? ना की होने कऽ वाले लेलकै? ससुर जी। हट, दसना पे बाकी रहा। होने वाले पाँच ससुर जी ना कथी ला होने सर होबे वाले। ने करे। रिश्ता लगल हमर बेटा के साथे, ई छोरा से बियाह कऽ लेलकै, ससुर जी कहैया। वो सब छोड़िए, 551 रुपया भेज दीजिएगा। हट, मुंह देखा। भाग यहाँ से। हाँ। हाँ, कह दे रहे चलिए हैं। जी अपने घर। अरे बा, एक बात हमरा समझ में नहीं आबे है, जब ई छौड़ा ई छौड़ी से बियाह कऽ के चलि एलै तऽ हमर बेटा गेलै तऽ गेलै कतऽ? कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। असिया बसिया रसिया हमरा मिल गेलै, आ जे छौरी देखलियै उ उड़ैर गेलै। कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। चलू चलू, की करबै? जकरा साथे देखा सुनी भेलै उ तऽ हमरा दोसवा के साथे हमरा बुझाया उड़ैरे गेलै। आँय, अब एकेटा यहाँ छलहुँ, ओना खाली हाथे जैतियै अपना घर पर तऽ हमरा तऽ बुझियौ बाबू तऽ खैर नहि रहै दैते। आँय, ताहि दुआरे यहाँसँ बियाह कऽ लेलहुँ आ चाहलियै कि बाबूके देखा दियै ओकरा पुतहुके। ठीक। आउ आउ बाबू, बाबू गोर लगता है, आशीर्वाद दीजिए हमरा दुनू प्राणी के। अरे तोरी बे, ई की कऽ लेलही रे? बियाह कऽ लेलियऽ। बियाह कऽ लेलही भुटिया से? हम भुटिया है तऽ की भऽ गेलै? की करबै बाबू, तऽ की करबै? अरे किस्मत में घसल छै रोड़ा तऽ कतऽ से मिलतै बाप के अल्हुआ बरेद पकौड़ा? सबटा तोरे करनामा हो। तू सब अपने से अपने प्यार पर कुल्हाड़ी मार ले, अपने से अपने। तोरा कहने रहियो कि उ छोड़ा के घटकैती में नहीं ल चल, हैं? तैयो तू ओकरा जबरदस्ती ल गेली। देखली ना केलको ना कांड, जे छोरी के पसंद करे ला अपना सब गेल रही से छोरा मंगरुआ बियाह कऽ लेलकै। हमरो तऽ इएह शक होइ छल, तब ने जाके हम सोचलहुँ कि खाली हाथे जेबै तऽ तू मारबा पीटबा बात कहबा, ताहि दुआरे जाके इएह बेचारीके आसरा हम धरेलहुँ। कहलहुँ हमरा साथे चलू बियाह के, कम से कम हमरा बाबूके एगो पोता दऽ देबै ताकि खेलबैत रहतै। की दऽ देबै ने हमरा बाबूके एगो पोता? हाँ। देबै ने ये? हाँ। पक्का गारंटी है? हाँ यो। अच्छा चलू कोई बात नहीं। अरे लमका कदुआ सार उखेल के कम से कम बोंगरी कदुआ तोरा नसीब भेलौ ना, उएह दुआरे कम से कम सुखौटियो के काटि के अपन सिझा के खा ले। तऽ हम आदमी नहीं छियै से। अच्छा ठीक है। हम आदमी नहीं छियै। देखियो लेकिन से एक बात नहि। बउआ याद रखिए हमेशा, आय। आप जे कतौ घटकैती कुटमारे जइहे तऽ अपने घर के लोग है तकरे लऽ के जइहे। एक बार सीख मिल गेलौ ना। सही आय? बात कहला। अगल बगल के ककरो लऽ के नहीं जइहे। सही बात कहला। हाय अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै बिलाइ जकाँ। आय देखलियै एहि घटकैती में हम अपना दोसबा के लऽ गेलियै, जकरा साथे हमरा जाहि लड़की साथे देखा सुनी भेलै ओहि लड़की के की केलकै हमर दोसबा पटिया लेलकै आ ओकरा लऽ कऽ भागि गेलै। आय देखलियै देखा सुनी भेलै ककरो साथे आ बियाह भऽ गेलै केकरो साथे। आ बुझियौ ताहि दुआरे सरकार कहै छी कतहु देखा सुनीमे जायब तऽ सतर्क भऽ के जायब। के छौड़ा उचक्का छै ओहि छौड़ाके छाँटिके लऽ के चलब, नहि तऽ एनाहिते हैत, देखा सुनी हैत ककरो से आ बियाह भऽ जायत अहूँ सबके ककरो से।